देहे घिना के राखि दे है। आइए, खाना बनेलिए? हाँ, खाना तऽ बनेलिए। आ फेर होबै एते मिरचाई धऽ देले ना? कहाँ एते मिरचाई देलिए? कनके मिरचाई देलिए अहाँके, साइ से रहे है। बाप रे बा, एते तरकारी में मिरचाई धऽ दै छै धोचिया जलमल जे पेट हमरा लहरैत रहैया, सुलबाई जकाँ हमरा होई। खा के चलाबे हो तऽ कुछो आ न फसबे हमरे। ना। सबके चौक पर मिरचाई जाइ धऽ छी दै छै हम एते। चौक पर होटल में बैस के खाइ छियै। नहि, आलू चॉप सब चोरा चोरा के खाइ छै से नहि कहै छियै। फेर बौआ कहि दै छियौ। हमरा नहि कहू ज्यादा, किया ने बनबै छियै? तोरा बाबा के करेजी खाइ छियै? आलू चॉप खाइ छी, तोरा बाबा के दादा के किया ने करेजी बाबा खाइ के छियै? खाइ छी? हाथ नहि देले भगवान, दादा के करेजी लूल खाइ कऽ छियै देले, गे? ठकुआ मारि देले हाथ में अहाँके। धोचिया सौतिन के बेटी, बेसी बजरा तऽ ससा कसम कऽ ले है, घुमे ला चल अगने अगने। मतलब जाउ ना काकी। दादी सब जाउ ना काकी। हाँ? तोरा मने दाइ राम नौकर हम छी छी, दाइ हाँ? नौकर हिनका कऽ के दिया। ना, हमर बुढ़बा थौआ थौआ भऽ गेलै, बूढ़ भऽ गेलै, मचान पर छै, तऽ हम ओकरा ओकरा लेल हम शौक सिंगार नहि करू? हाँ, करियौ ने तऽ, घरमे तऽ करियौ ने। नहि करू। किया नहि घरमे करै छियै? तोरे मतारी जकाँ रान बसबा छी, हाँ? देखै छै हमर मायके अहाँ से सुन्दरे है, नीके है। धोती एहने चाल। हमरा उच्च पदरो लगेले, एकटा बेटी रही तऽ चलि जेती ओकरे सासुर। उच्च पदरो लगेले है, एते एते मिरचाई ललका पीस के तरकारी में रख दै छै। शुक्र मना कि नहि भेल अहाँके बेटी, तऽ समझ लू पुतोह के तऽ रहे नहि दै छै ठीक से, आ बेटी एहन तोरा ठीक से नहीं रह दै छौ कि तो हमरा नहीं चैन से जिया दै छै से न कह। खाय ला दै छै तऽ फेंक दै छै। काली सतुआ लैली जे भोरे पहर घोर के एक लोटा पियब, से धोचिया की केलक, ओदी रोटी में ठेल ठेल के आ बेल बेल के खैलक आ हमरो खुआ देलक, से सुनबै। तऽ हम खाली नहि केले, अहाँ नहि खेलियै, अहाँके मुँह सियल छल की आ? जो झाड़ा फिरे ला बैसै छी तऽ हमरा सुलबाई उखड़ गेलै, सुलबाइए होइया। खैबै कि नौआ चीज सब तऽ नहि सुलबाइ होत अहाँके। क्या तोरा बाप के करेजी खाइ छियौ गे? क्या तोरा दादा के करेजी खाइ छियौ, हाँ? बाबे गाड़ी दैला। हाँ तऽ दे ना, दे सौतीन के बेटी, गाड़ी पड़तो। सब पड़ गाड़ी हमरा। किया रहब, हमरा नहि गाड़ी दू। धोचिया के बेटी गे। धोतिया हाँ? कहै छी अहाँ ज्यादा नहि कहियो बजू। तरकारी में मिरचाई तऽ पटेबे करै छी धोती के जब। घर में आबे है तऽ बाप रे बाप, घर के घिना के राखि दै है। कहियो कहियो रोटी एक बना दिन के चैन से रहै कच्चे छै रहल घरके। भात चौराठा उतार दै भाई बा कटनी, हाँ? किया नहि बनबै छी? घुन लागि गेल हँ की अहाँके देह में? हमरा घुन लागल है? हमरा किया घुन बना लागल है? के खाइ छी? हमरा हमरा घुन लागल है धोचिया? नहि। ससारा लगबौ से कहि दै ए, छियौ। कनि कमे बाजू। ससारा लगबौ। समझा दै छी। तो हमर सास से हम जे हमरा सास है, ससारा तैसे हम लगबै? छोड़ दै छी। हाँ? के कथी के डरामा है गे? के कथी के डरामा है? ए डरामा छै दाई के जे आनले छै ई दाई माथा पर बैस के जे तांडव करै छौ दाई। हमही एम्हर आ करै ना। छियै। हाँ? दाई हमर सौतीन बनै छौ, सौतीन के बेटी सौतीन हमर तऽ अहाँ सास बनै बनै छौ। हम्म। सुनै छै, सुनै छै, सुनै छै की बजै छौ? नहि, बात की है? अहाँके है, है, चुप चुप चुप। कथी रे, चुप चुप? की अहाँ हमारा- बाजै छियै? है, बाप बैठ, रे बाप। बैठ। के बात की है गे? सब- की बात है बोल। सतुआ ला आनले छलियै, कहलियौ ने सतुआ आनै छी, भर लोटा पियब जे हमरा रहत करेजा ठंडायल। उ सतुआ के की ने की कऽ देलकौ, रोटी रोटी बना बना सब खा गेलौ। ओतबे खा ने गेलियै, हिनका नहि देलियै। तरकारी में आलू बैंगन के तरकारी में एते एते मिरचाई राख दै छै, सुलबाई उखड़ गेल है केना दुन मन अहाँ होइया। तऽ खाइ छियै, सब अहाँ खाइ छियै, अहाँके का सुलबाइ होलै? हमरा कहाँ भेलै? चुप तू चुप। अहाँ किनौआ बोल, चीज किया तू बोल। खाइ छियै? बोले, चुप ये ना। चूल्ही में आलू पका पका चोखा खा खा के खाइ छै, हम नहि जानै छियै। मुँह के किया नहि हम नहि समझ के जानै रखै छियै। छी? बर्दाश्त से तरकारी फाजिल किया भऽ गेल मुँहके? ओ गया, तब जा तब जाके बजलियै ओ बर्दाश्त से फाजिल, बर्दाश्त से फाजिल भेल ओतऽ बजलियै। कनि कमे छोड़ऽ वाला छियै? हम आँय? नहि छोड़े वाली छी, बर्दाश्त बहुत कर। देखै छै हमरा से बकतूती करै छौ। गे चुप रह तू गे। कते चुप ये? तू रहे देबी कि ना एकरा घर में से हमरा कह तू। तो दुनू प्राणी हमरा रहऽ नहि देबै से कह। हम चलि तोरा जा। की कहलियौ? हम हम तोरा सुन ना तू पहिले हमर बात। हम रहै छी घर में, अब तू कथी मिरचाइ कभियो कभियो कथी अथी सतुआ कभियो एना करबै तऽ रहतै घर में बसतै? ओ तोरा कहे के मतलब कि हम ओकरा बसा नहीं दै छियै आ उ डिहो रानी हमरा दुख पर दुख दैत रहो, हम अखने टीवी देख के चलि जाब दादा दिन के चोरा में। माय मानब ये उहे साग सब्जी तऽ हमहूँ खाइ छियै, हमरा कहाँ पेट लहरै छै, हमरा कहाँ सुलबा होइ छै? हमरा ला तू अलग भुजिया कऽ दी देगे धोचिया। हाँ, हमरा बूढ़ के शरीर है, हमरा मिरचाई नहीं पचै। अभी अहाँ बूढ़ भऽ गेली? हाँ? अभी जवाने छी, हमहूँ देखै तऽ छी। जवान छी। चल तू टप टप थपिया देबो तोरा, हम थपियाइए देबो, हम टप टप कैले सबने। भाई बेटी तो बदमाश है, ओकरा ए नहि तू बोले। दादा दिनकर ओइ अगुआ बार तुहार के नीक होय, ओकर बेटा से ओहिना लोथ लांगर भ जाय, जहिना हमरा बेटा के छीनल को धोछिया जलमल, तहिना तो ओकरा बेटा के आशा है कि ओकरा से दूर क दीहा। ओइ अगुआ के पेट में कछबी भ जाय जे हमरा बेटा के फसैलक, एहन नटिनिया से बियाह करवा देलक। केकरा तू गाड़ी दे रहल छही? केकरा गाड़ी दै छी? ओइ नेंगरा के जे बियाह करल कौ तोरा, तकरा कोढ़ी फूट जाय ओकरा, एहन नहीं रहे जे फालतू के चढ़तो त दुन्नो के। हमरा किया नहीं चोटिएबे तू? मैं जे छियो आ ना, हाँ मार दू। My हेतै त my नै त रहना। किया नहीं मारबे? ओइ धोचिया भैबा काटी दुआरे हमरा मारबे, ओकरा बाप के करजी खेल छी तै दुआरे मारबे, ओकरा मरलाहा के मुंह में झरा फिली छी तै दुआरे, ओकरा बाप के कटे छी तै दुआरे। हाँ? काटी वाला के बेटी एक सऊदी आदमी वाला के लरम बेटी। होतै तब ने एक आदमी गरम होतै। ई त दुन्नो गरमे है, ओकरा से ऊ कम नै, ओकरा अच्छा, से ऊ जो कम ना नै है। देखी जो ना गए गे, जो ना गे भिखारबा के बेटी गे, जो ना गए गे, चूल्ही में दूभी जलबै छौ, जो ना। गे, तू चुप रह गे, रह गे। चूल्ही में दूभी गे। जलबै छौ गे गे, जा इहे देता हुआ त गरम पानी से। एकरा से इहे घर के काल है, इहे घर के काल है, ई काल छियौ ने। ये घर के काल है हमेशा। ऊ लरम भेल त ई गरम हो गेल, ई गरम है त ऊ लरम होई। गे मैं गे गे हाय, ई गे। दिन ला बेटा जलमलियै ह जे चारा चोरी के मार मारतै ओ दैबे उठाला हो वो पता तोहे सब रह घर में, हम आब नहीं आबो। बकरियो वाली सब तऽ काले भऽ गेलै, खाली हरदम रहै छै दोसरे के खेत उजाड़ैत कि नहि। की भेलनि? देखियौ की भेलनि? आँय? चुप रहत ने, नहि कानत, बोलथिन तब ने। की भेलनि? चोट तोट लागि गेल? ना ना, चोट भेलै? तऽ एहन लागल है कि आब हमरा मन होइए जहर माहुर खा के मरि जैती। आब देखियौ, हमरा कथी जिए के लए? मन नहीं होइए। एना किया बजै छथिन? बोलथिन ने। बाप चलि गेलै, कने बर के रहै, चोर के चलि गेलै, कतऽ गेलै, कतऽ मरलै धसलै, आइ तक पता चललै नहि। पोस पाल के केना केना एते बर के कऽ देलियै, बियाह कऽ देलियै कमे उम्र में। जे घर बसि जेतै। आ मौगी दुआर एते एते मिरचाइ पीस के रख दै छै, आब हमरा नहि पचैया। नून एते धऽ दे तरकारी में, रोटी आधा काँचे आधा पाकल रहै छै, मतलब चौराठे भात उत सब उतारै छै। आ से कनि कहि दियौ कि एना करै छौ मौगी। मौगी तऽ हमरा से लड़ल से लड़बे केलक आ सब दिन लड़ै छल। मनसँ बिस्कोसिया छोड़ा हमरा आइ हमर हमर चटियावा लागल की कहू। अरे हिनका मारल को ना, देखियो त ई चाही बिस्कोसी बौआ के। आँय? मैं आबै कोन छै दिन गंगा ला लोकके। बेटा के एते दुख काट के पोसलियै दीदी। है एतेक नहि बुझलखिन, हुनका नहि चाही जे हिनका ऐसे मारै छै, नीक कनिया के ने कहितथिन। निपुतरे रहिती हो। नहि नहि, हे एहन बात नहि बाजू, बुझलखिन? एहन मे निपुतर ककरा कहै छथिन से पहिले कहू। आँय, इएह ने हीन भऽ जेती। हुनका ज्ञान नहि छलै हन ताहि एतबा दुआरे। लाबै छी सतुआ खरीद के, आ ओकरो एने ओने कऽ दै छै, नहि पिया दैया। ये नीक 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 बेजाय कहलियै या मौगिया के तऽ अलैया हमरा पीटऽ लागल। अरे कनिया बदमाश छै, बुझलखिन? आ बिस्कोसी बौआ के ज्ञान रहितै तऽ हिनका मारितै तहन से पहिले कहथुन। माता पिता लोकके गंगा होइ छै आ तहन हिनका मारलकन। कहलियै की जे 500 रुपैआ दियौ, हम नैहरा चलि जाइ छी, हम नहि रहबै एतऽ, सुलबाइ उखड़ि गेलै हमर। भाय भौजाइ कहै छै दीदी तो चलि अइहे, तोरा जीवन भर रहको, तू जीवन भर रहिए। जाइ छी 6 महीना साल भर ओतहि रहबै। आ 500 रुपैआ साँझ खन दियौ, हम चलि जेबै की। तऽ हम नहि साँझमे रहबै। अइहे तऽ हमरा अङ्गना, बुझलखिन? अखन तऽ ई रास्ता पेड़ा छै तऽ रास्ता पेड़ामे कतऽसँ पाइ एतै से कहत पहिले। आ चलत अङ्गना कैला तऽ बैठल छथि उ जाइ छी गाँव वाली दीदी। अरे उ मारलखन तऽ ई भागि जेती घरसँ, एहनो कतऽ हिनकर घर छै कि नहि ओकर रहबै घर छै? घर। जवाब रहत, बुझलखिन? आ ओ कनिया के लोक कहतै नहि, हमहूँ सब कहबै जे कैला अहाँ एना बजै छी, करै छी, किया मिरचाइ दै छियै जादा? आँय, सबके गैस बनि जाइ छै। केतबो किछो करै छियै तैयो हमरा आइ तऽ अन्त कऽ देलक। कोनो बेटा अपना मायके मारतै? जेते दुख काट के पोसने पालने रहतै तकरा। अरे से नहि कहथुन, एहन कतेक बेटा भऽ जाइ छै कुपात तऽ की करथिन? बेटा तऽ बेटा छै ने, अखने हुनका ऐसे पसारि बड़का पड़तै, जुलुम की होतै बहिन सँ जे जे कोख से बेटा जन्म रहतै से बेटा माय के मारतै। हमरा मन होइए मरि जैती जहर। नहि नहि, एहन काम नहि करत, बुझलखिन? जिंदा छथि तऽ सब जगह, मरि जेथिन तऽ आरो भटकती सौंसे, से पहिले कहू से बुझाइ छथिन? आत्मा के शांति मिलै छै लोकके? मरबै आँय? चाहे जीवे। जाइ छी गाँव वाली बहिन से भेंट कर ली, हमरा 500 रुपया चलऽ। अहाँ दियौ। तऽ हमरा अंगना चलत ने? ना। आँय? आयब, बाद में आयब। देखियौ तऽ कते बताही जकाँ करै छै ई चाही। आँय? समझ में ना आ रहल है, गोस्सा पिता में कहाँ भाग गेलै, ना भाग गेलै। देखियौ तऽ ई चाही केना कथी केलकै हन। यौ बिस्कोसी बौआ छी। हाँ चाची, कहू। ये हमरा माय के देखलियै? केहन बात बोलै छी, माय के तऽ मारि पीट के भगा देलियै हन। माय ओहिठिन देखै छियै ब्रह्म बाबा के स्थान लगमे कानै छलै तऽ बैठ कऽ खूब। कहाँ पर? बुझलियै? ब्रह्म बाबा के स्थान नहि है, ओ खेत जे छै एहि साइड मे कनि दूर छै। बुझि गेलियै। ओतऽ एहन अहाँके चाही जे हम मारलियै पिटलियै हन। कनिया के नहि किछु कहै छियै, कनिया बुकनी ढारैया सब्जी मे, बुढ़िया के पेट खराब भऽ जाइ छै। नहि तऽ कनिया के समझे बुझे कि माय के मारबै। आ यौ कनिया जे चलि आयल तऽ आब माय नहि कोइ छी, से पहिले कहू तऽ। बात अहाँ ठीके कह रहल छियै बुझलियै चाची, लेकिन बात समझबै तब ने। एगो टेंशन ना 20 गो टेंशन, मौगी अलग टेंशन दैत रहला, कनिया अलग टेंशन दैया, आ महतारी अलग टेंशन दैया, समझलियै? ओही गुस्सा पितामे कहलियै कि एगो शान्त होबै तऽ एगो लरम होइ छै, एगो शान्त न होइ छै, दुनू बमकल रहलै, ओहि पर दू हाथ मार देलियै। तऽ माय के किया मारलियै यौ? अहाँ कनिया के मारती है ना, कनिया जरा अवसर बहसल है चौहान से लोर ठोर ने कहल में रहैया, कनिया के उठैत रहैया कान हरदम। रहलै, कान रहलै। बड कानै छलै, कहै छलै हम जहर माहुर खा लेब। हमरा कहै छलै 500 रुपैआ दिअ हमरा, हम नैहरा चलि जायब। हम कहलियै कैला जती नैहरा, अभी साँझ में, बुझलियै? हमरा जाय दिअ। हाँ, ई चाही। 500 रुपैआ थी तऽ ओहि समय सरकार लेलकै। अखन गेलियै तऽ कहै छै कि खेत जोताइ वाला दऽ देलियै पाइ। जी के की करबै आब, ओहुना कोनो उम्मीदे नहि छै जियके। जब बेटा हमरा पर हाथ उठा देलक, जी के की करबै? एते दिन सोचै छलियै बेटा हमर सर बनिया, लेकिन नहि, हमरा लेल कोइ नहि। हमरा भगवान घर जायके बहुत जल्दी भऽ गेल है। दुनिया से हम दुनिया से तंग आबि गेल छी। माय के माय कहाँ चल गेलै गे? देखी तऽ गोसा पिता में कहाँ भाग गेलै? घुस गेलै गोस्सा पिता में, हम की कऽ देलियै ना कऽ देलियै समझ में ना आ रहल है। है देखी गे पागली, घर दुआर छोड़ के देखी कहे चोर बांध में सुतल है। के माय के देखी ता के, बाप रे बाप, तो उल्टी पुल्टी कैले है। माय माय बाप रे, गे की कह दली तू गे? गे भाई गे, गे पगली गे, की कह ले तू गे? गे गुस्सा में तू थापर ना तोरा मार लियो, तू जान से चल गेल गे। गे my my बोलने के बाद my, आब एहन गलती ना करबाऊ, ना करबाऊ, बड़का पाप कर दिलियो माय। गे गे पगली, आँख खोलने के बाद गे माय, तोर बेटा छियो, बेटा बोल रहल छो गे माय। ना बोलते माय हमरा, माय आब हमर ना बोलते, चल गेलै माय। माय ठीके कहैत रहले रह, बहुते बहुते मिलतो लेकिन माय ना मिलतो। माय के ममता संसार में सबसे प्यारा आई का, प्यारा आई का। माय माय।